बोल के गया है कि काम पे जा रहा हूँ, अब पता नहीं कब तक आएगा नहीं आएगा। फोन भी नहीं किया, इतने देर हो गया। खाना पीना भी खाने का टाइम हो गया। खाना बनेलियै ये? हाँ, खाना पीना सब बना हुआ है। कहाँ गए थे? कब से इंतजार कर रही हूँ मैं आपका। अरे अहाँके कहलहुँ ने कि काम पे काम गए थे क्या? काम बता खोज के भी नहीं गए कि काम पे गए। फोन तो एक बार कर दिया होता। अरे कामे खोजे टेंशन तक लगा देता आपका, पता नहीं क्या करते हो नहीं करते हो, कहाँ हो नहीं हो। काम खोज गेल छलै, समझलियै? हाँ, मिला काम? आइयो नहि काम मिललै। क्यों, आज क्यों नहीं मिला काम? अरे ठेकेदार अयबे नहि केलै तऽ हम की करियै? गेल तऽ छलियै। तो किसी और के पास देख लीजिए ना काम अच्छा तऽ काम। सब जगह तऽ खोजबे करै छै, अपन दोस्तो सबके कहै छै कि यार तू खा हमरो ला एगो काम खोजि दे। आब की करै, सब जगह तऽ हम भाँज लगेबे करै छी। खाली दोस्ती के पीछा रह के ना तो खाली तो वो दोस्तके पीछा नहि, माने सबके तऽ कहै छियै, भाइयोके कहलियै तऽ कहै ठीक है खोजि रहल छी। आब की करै, तऽ आब काम नहि मिलै तऽ अभी कथी करियै? वो बात आपका ठीक अहाँ है। किया मुँह फुला लै मैं छी? मुंह नहीं फुलाती हूँ, पता है ना आपको। मैं आपका टेंशन लगा रहता है, आपके बारे में सोचते रहती हूँ खाली। हर दिन कोई काम धाम है नहीं, पता नहीं आके क्या। आके लगे खाना हम पीने के लिए टेंशन रहता है कि खर्चा कैसे चलेगा, रूम तो का हम राशन कैसे चलेगा। कि बैठल मैं रहै आपके छियै? ऊपर दबाव नहीं दे रही हूँ हाँ? कि आप कहीं अच्छा से भी बैठू लेके आराम आओ। से। अहाँ जे सोचै छै कि हमर घरवाला खाली घुमि के चले, हम की काम नहि खोजै छी? हाँ? नहीं, वो बात नहीं है, मैं ये कह रहा हूँ। हमरो टेंशन है घरके, समझलियै कि हमर घर केना चलतै। लेकिन घर के साथ साथ आपका भी तो टेंशन लेना पड़ेगा ना। ये थोड़ा ना कि सारा काम आपके ऊपर ही लदा दूँ। अरे बोझ टेंशन से डालने तऽ की करियै, इतना दिमाग बोझ हमर भी नहि तो काम नहीं करै। देना चाहिए ना, क्योंकि दोनों को साथ साथ ही चलना है। बस क्या सोच रही हो? मैं भी बोलो। मैं भी काम कर लूँ क्या? है, अहाँ सनकि गेलियै की? हाँ? ई बात केना बोलि देलियै? क्यों, मैं नहीं कर सकती? हमरा खानदानमे कोइ आइ तक देखलियै लेडीज काम करै है? मेरा भी मन करता है ना कि हमर मैं भी भौजियो काम देखै छियै करूँ, घरेमे रहै। मैं भी आपका साथ दूँ। देख। आपकी भौजी नहीं देता आपका साथ। आपका भैया का, आपका भैया अकेले काम करता है, पर वो कितना बड़ा ऑफिसर है ना। आप नहीं हो, इसलिए मैं आपका साथ देना चाह रही हूँ। फिर भी हमर मम्मी तऽ जाइए नहि देतौ, समझलियै? तो मना गाँव लूंगी ना गाँव मम्मी गाँव को। घरके लोग की कहतै, समाज सब? अरे वो सबका टेंशन छोड़ो, मैं मम्मी को मना लूंगी ना। नहि देख मोगिया, तोरा काम उम नहि करैके कथी हो, माने हमरा काम नहि मिले तऽ आइ हमरा तू गिरल समझ लेली? हाँ? वो गिरने की बात नहीं, मैं आपका साथ देना चाह रही हूँ, इसमें गलत क्या हमरा है? साथ नहि चाही। एके बेर हम हमहूँ कसम खाइ छी, हमर कनिया कभी बाहरा नहि जेतै। अहाँके आइ तक कोइ मुँह देखे है? आँय? नहीं कि देखा। फन्नामा के कनिया के आइ तक हम शकलो नहि देखलियै, लोक नहीं, सब बोले। आज तक तो नहीं देखा। तब पर मैं मुंह ढक के चली जाऊंगी ना। फिर भी तऽ अहाँके शकल शकल नहि देखत, अहाँके तऽ चालि चलन देखत कि देख रहे फन्नामा के कनिया जाइ है। वो तो आपका बात ठीक है। हम नहि चाहै छी कि हमर कनिया के कोइ शकल देखे पर सूरत मैं देखे। भी नहीं चाहती ना कि आप अकेले ही खाली काम करो। जब हमर भाभी सबके नहि आज तक देखलकै तऽ अहाँ लग कनिया होके जेबै? आँय, देखो, टेंशन नहि लू, हम काम खोजि रहल छी। आ ई जे टेंशन जे रखने छी ना मैं टेंशन नहीं काम रखती के हूँ। अहाँके के टेंशन सिखेलक? नहीं, ओफो। पहले ही बताओ तऽ अहाँके दिमाग के देलक? एक बात बताएं, वो क्या कहते हैं, चाची की बेटी जो है ना, वो आके मम्मी के घर में रहती है और उसका ओ हस्बैंड करे भी किया रहता है। थोड़ी हाँ। है, ओ तऽ सबके कनियाके जाके बहसा दे, समझलियै? जे जब कनियो आबे तऽ ओकरा घर जाके एगो में दूगो लगा के ओकरा कहि दे सबके कनियाके, तऽ ओ बर्बादे करे। पर उसका हस्बैंड भी तो यहीं रहता है ना, उसके मम्मी के घर में ही। दोनों मियाँ बीवी साथ में देखे नहि रहता छियै है। घर न ससुरा छोड़ि के नहीं रहमे है। तो अच्छा है वहाँ ना। घर पटरी नहि खाए है सास से, ननद के घर फुटका देलकै। तऽ यहाँ आयल है अपना गाँवमे, सबके देखै छियै, जेकर जेकर नयका कनिया होइ है तऽ ओकरा जाके एगो में दूगो लगा के बोलैत रहै तऽ ओकरो किनका अथी कऽ दे। मुझे कह रहा था कि तुम काम काम करोगी क्या? मैंने बोला हाँ, करूँगी। हाँ। पूछ लूँगी। माने अहाँ राजी हो गेली? मेरा पति राजी हो जाएगा तो मैं कर लूँगी। मतलब मना काम लेना। के मतलब भूत ठीक है, मना। काम के ना अहाँ छोड़ दियौ। ओ, हम नहि चाहै छी कि फेर हम हाथ उठा देब। क्यों हाथ अहाँ से हम उठाने प्यार वाली हम क्या करै बात छी है? ना, अहाँ प्यार करै छी तऽ एहि लेल कहै छी, नहि तऽ फेर हम मारि बैठब। तो मैं भी तो प्यार से ही बोल रही हूँ ना। अहाँ काम जे उम जाने नहि के करैके लिए नहि कहि दै छी ना। ने, काम धाम नहि करैके। अहाँ घरमे हम काम खोजि लेबै ओहिसे भी। आप खोजिए काम, जितना दिन टाइम लेना चाहते हैं ले सकते हैं। हाँ पर तऽ मुझे काम जाने अहाँ के लिए दे दीजिए ना। नहि, कुछो ऑर्डर उर्डर नहि मिलतौ। वैसे भी अगर पप्पा सुनि लेलकौ ने मम्मी, तऽ बुझि ले कि तोरा घरसँ निकालि देतौ। हम मम्मी को मना लूंगी ना। मम्मी तोरा मानि जाओ। तोरा लागे हो कि मान जेतौ? मुँह कान तऽ थोड़े देतौ बढ़िया से आ नैहरा भेज आप देतौ। मना लीजिए ना। हम किया मनेबे? आइ तक हमर माय काम करे नहीं गेलै। घर में बैठे बैठे मन नहीं लगता है, सोचा कि मैं भी जाके थोड़ा। हाँ, तो टीवी देखे ला करिए, सीरियल देख लिए, मन नहीं लगे तोरा। हम नहीं बुझे छौ मगिया कि तोरा के मान के काम के भूत लग गेला। कहै छै हमरा घरमे मन नहीं। साला तोरा लेल हम टीवी ला देलियो, मोबाइल ला देलियो, ओहिमे मन मोबाइल नहीं नहीं भरे हो। चलाना है मुझे। हाँ, तो टीवी देखल करिए। नहीं, टीवी भी नहीं देखना है। मैं भर दिन टीवी देख देख के परेशान हूँ। रात को भी देखती हूँ, सुबह भी देखती हूँ, फिर काम भी करती हूँ, इसमें बोरिंग फील करती हूँ। हाँ, तो इसलिए। सुतल रहे यार, कुछो नहीं, हम कुछो नहीं जाने छो। चुपचाप, हमरा वैसे भी भूख लागल, जो घरे। हाँ, लेके आते, पर मुझे जाने के लिए। हाँ, नहीं मिलता नहीं तो हम फिर मारबो। हम पहले सो काम के भूल जो, चल जो खाना उना ला। ठीक है, लेके आ रही हूँ मैं। अरे मोर।